एहिसँ तऽ फ्लोवर अबै छै। बोर्ड के दिअ। पूरा बोर्ड एकदम देखाइ छै, देखाइ छै एकदम। चारि चक्कामे बैठ कऽ ब्लॉग बनबैके अलगे मजा है ने। ऊपर से फरीदाबाद नेहरू प्लेस 10 रुपया कि 20 रुपया बैठा के लए लै छियै। सौ सौ रुपया के ले भाई, वीआईपी गाड़ी छै। आबि गेलियै। ई कथी यौ, मैक्स वाला? इहे मैक्स हॉस्पिटल? मैक्स वही के अथी छै। ई कथी? मैक्से के नाम हेल्थ इंश्योरेंस तऽ नहि छै? हमरो लागि रहल है इंश्योरेंस कंपनी कुछ। सार बस वाला तऽ एते देर हिला देने रहैत बहिन चो, आधा झकझोरि दे साला ने। अपना गाँव घर में जब बपजेठ धिया पुता रहे है तऽ ना सार सब चलबैत रहे। हाँ, नेहरू प्लेस में गाड़ी पहुंच गेल अछि। बिहार से सीधा नेहरू प्लेस लैंड केलहुँ। फ्लाई ओवर पर देखियौ या तिरंगा अपन लहरा रहल छै एकदम शान शौकत से। ई नजारा अछि, देखियौ, कालका जी के मंदिर इहे भेल। जय कालका मैया, हमरो सबके नीक करियौ। कालका मैया की जय। कथी मोबाइल से बजे है कि कथी से बजे है? ऑटोमेटिक। अच्छा, एफ है। फुल एसी कंडीशन, एकदम मजा आबि रहल छै। देखियौ, ग्रेटर कैलाश जाउ, सी आर पार्क जाउ, चिराग दिल्ली जाउ, पंसिल पार्क जाउ, इहे रास्ता छै। जय बाबा भैरव। देखियौ नेहरू प्लेस के मार्केट। एहिमे तऽ हम काम कऽ चुकल छियै। पूरा सब बिल्डिंग में घूमि लेने छियै। घूमऽ वाला काम के मजे कुछ और रहैया। सब बिल्डिंग में ठीके चलि आयल छियै।